आब कहिया हेबै तऽ कहै छथिन जहिया ही बजेथिन। बाय कऽ दी के शॉर्ट भऽ गेलै। आब हमसब घर जा रहल छियै, साँझ भऽ गेलै, आब एते लाइटिंग नीक जकाँ एते नहि। तऽ जेनाकि लास्ट वीडियो अहाँ सब देखने रहियै कि लास्ट वीडियो में हम सब एगो वीडियो शूट केने रहियै। की करतै बियाह कऽ के? ये जखन इंसान के ऊपर जिम्मेदारी अबै छै ने तऽ समझदारी खुद आबि जाइ छै। नहि सुतल छथिन। तऽ आइ देखियौ हमरा घरमे एलखिन हँ अरेर वाली। फेर अहाँ सबके वीडियो देखऽ लए मिलत हमरा। आउ गोर लागू, भगवान छथिन। ओहि दिन आयल रहथिन तऽ हमर साउस सुतल रहथिन। नहि सुतल छथिन। चिन्हलखिन एकरा? हाँ? चिन्हलखिन नहि? कनि मोटा गेलै। हाय तो कर, हैंडशेक तो कर। गाइस, हम पीसी लेके चल रहे हैं कियाकि हिनका बहुत पसीना आबै छै। अच्छा, चालू छै की? हाँ, और हम लोग अभी पार्किंग में हैं। हम लोग अभी पार्किंग में है, पार्किंग में से निकल के जा रहे हैं बाहर। वीडियो बना रहे हैं। इतनी मेहनत। हाँ, देखियो हम दुनू गोटा तैयार भऽ कऽ निकलि गेलियै हँ वीडियो बनावे। वीडियो बनाबै लेल। और एते सारा टिश्यू हाथ में लऽ कऽ निकललियै कियाकि हिनका तनी हमरा पसीना आबै छै बहुते। गर्मी तऽ नहि छै, लेकिन तैयो एकरा पता नहि किया एते पसीना आबै छै। सूरज मामा हमरा देख रहल छथिन, ताहि दुआरे हमरा पसीना आबै छै। हाँ, तऽ हमसब जा रहल छियै। हमर आवाज बैस गेल छै। हम कियाकि जहाँ एते कि सुंदर सुंदर पोइट्री में वीडियो बनाबै बनबै छियै कि छथिन हमर तऽ आवाजे आवाज चलि बैस जाइ। जाइए। आइ तक नहि भेल रहै कि हमर आवाज बैस गेल यऽ, लेकिन तैयो जाइ छियै वीडियो बनाबै लेल। तऽ हमसब तऽ जा रहल छियै, लेकिन आइ गार्डनमे ककरो बियाह भऽ रहल छै। तऽ देख। वीडियो से ज्यादा तऽ बैंड बाजा के आवाज आबै छै हमरा सबके। है देखियौ और हमरा सबके हिनकर डांस करके बंगला मन हलिया छै। करै छै। हम तैयो पैदल चलि रहल छी। तैयो पैदल चलि रहल छै। मर्सिडीज के कहलखिन आइ कनि आराम दै लेल। किछु कहथिन? तऽ अखन हमसब किछो नहि टॉपिक पर बात करै छलियै, तऽ एनाहिते हमसब किछो अपन मतलब पर्सनल बात बतबै छलियै, तऽ ओहिमे हम कहलियै जखन इंसान के ऊपर जिम्मेदारी अबै छै ने तऽ समझदारी खुद आबि जाइ छै। बुझलही? बुझलही? शादी हो रहा है। हाँ, तो चल ना, शादी में नाच के आएंगे। बुझलही की कहल कैसे? क्या बोले आपने? ककरो बियाह भऽ रहल छै, ओकरा की पता बियाह के बाद एनाहिए हेतै जेना यही छथिन। की करतै बियाह कऽ के? बियाह तऽ बर्बादी होइ छै। हमर तऽ 4 साल भऽ गेल, हिनका 2 साल भेलै ने। चले या बुराई don't चले। Hi guys, mic check. Welcome back to my please. Another mini vlog. तऽ ई हमर वीडियो तऽ अरे सासुर के नाम लऽ कऽ हमरा फेमस कऽ देलखिन। और नैहर हमर हैठी वाली अछि और हिनकर नैहर बरौली। इनका नाम नहीं लेबै ले, हमर नैहर है बरियौल। बरियोल, सॉरी सॉरी, बरियोल। अपने आप के बरौली के बुझ के बहुत अथी समझे छथिन। हमहूँ हैठी वाली के धी छी। तऽ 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 की? तऽ की? ए, हमहूँ हैठी वालिये के बेटी छी। एखने सबटा बता देबै। कथी? देखियौ, आइ किछु कहै वाला छथिन एखन। तऽ हम ई कहै छलहुँ जेना लास्ट जेनाकि लास्ट वीडियो अहाँ सब देखने रहियै कि लास्ट वीडियो में हम सब एगो वीडियो शूट केने रहियै देवरानी और जेठानी पर, ओनाहिते आइ हम दुनू गोटा फेर से एगो वीडियो शूट केलियै। तऽ 2-3 दिन बाद अहाँके फेर से वीडियो देखै लए मिलत। और जेना पहिल वाला वीडियो के अहाँ प्यार केने रहियै, ओनाहिते इहो वीडियो के अच्छा सा कमेंट करबै। Like नीक लागत। करबै। लाइक शेयर जरूर करबै। नीक लगबे करत। देखियौ, ई अहिना पटर पटर बाजै छथिन, ताहि दुआरे हम कहलहुँ कि आइ हम वीडियो में नहि बाजब, हिनके हाँ, ई बाजऽ देबै। कहलखिन जे आइ हम नहि बजबै, आइ अहीं बाजू। तऽ हम कहलियै ठीक छै, हमरा ओनाहिते बजनाइ पसंद है। आ जे बहुत लोग कहै छथिन कि अहाँ अपन ननद के साड़ी पहिरै छै, तऽ आइ साड़ी हमर साउस के साउस छै। के छनि। और ई साड़ी हमर ननद के छै। साड़ी का फिर साड़ी का एहिठाम प्रेरणा के एहिठाम। भऽ रहल छै। हमारे ब्लॉग में स्वागत है आप लोग। रियू के हम सुता देने छै। रियू मम्मी लग सुतल छै और रियू के हम सुता के एलियै हँ एहिठाम। मम्मी लग सुतल छै, स्कूल से आयल रहै तऽ। और जेनाकि अहाँ सबके पता है कि आइ प्रेरणा आयल छथिन, तऽ एखन अपन शूट करा रहल छथिन। हमर सबके वीडियो कनि बनि रहल छै। हमसब सोचलियै कनि किछु मैथिलीमे क्रिएट कयल जाय संगे मिलके। दुनू गोटा मिथिलानी छथिन या मैथिलानी जे अहाँ सब कहै छियै, हमरा एक्चुअली पता नहि यऽ मिथिलानी होइ छै कि मैथिलानी होइ छै। ठीक छै, लेकिन जेहो होइ छै तऽ हमसब छियै मिथिलासँ। तऽ एखन ओ कऽ रहल छथिन, तकर बाद हम करबै। ओहिठाम एक्चुअली प्री वेडिंग सेहो भऽ रहल छै। हमर सबके बिल्डिंगके नीचाइएमे छै ई पूरा, एकदम बहुत नीकसँ एम्बियंस बनल छै। तऽ हमर सबटा शूट एहिठाम भऽ जाइए, हमरा कतहु आओर जायके जरूरत नहि पड़ैए। एहिठाम इहो होइ छै। ओहिठाम ओहि बिल्डिंगमे हम रहै छी, दूरसँ देखाइ दै छै। मुम्बईमे इएह छै कि इएह वला सिस्टम छै। एक्चुअली एना रहै कि हम दिल्लीसँ एलहुँ हँ मुम्बई बियाह कऽ कऽ, आओर ओ मुम्बईमे छलखिन तऽ ओ दिल्ली गेलखिन हँ बियाह कऽ कऽ। मतलब अलग अलग रहै छै ने एगो डेस्टिनी, से भऽ गेल छै। ओ अपन फोनमे रील्सके लेल वीडियो बना रहल छै। देखो, समझो ये कैमरा है। इंस्ट्रक्शन दऽ रहल छै। दी एखन एतऽ अपन सिंगल शूट करै छथिन। तऽ अखन ई जे कैमरामैन छथिन, ओ दी के कहलखिन हँ गोल गोल घूमऽ लए। ओतऽ दीदी के गोल गोल घूमि के चक्कर अबै छै। बनाबैत बनाबैत इहो बतबै छथिन जे ई चूड़ी सब ई सरोजनी नगर से 150 रुपया में किनने रहथिन, है ने? तऽ हमर सबके शूट होइ छै और ई एना पार्क छै और एतऽ एकटा और शूट होइ छै, प्री वेडिंग शूट होइ छै। तऽ हमसब वीडियो बना कऽ जाइ छलियै और एतऽ देखियौ शादियो चालू छै। शादी भऽ तऽ गेलै। मोनिका दी कहै छथिन हमरा पानी पूरी खायके मोन करे, पर शादी खा के लेबै 50 रुपया दऽ के, एहिठाम किया खाओ? आ तऽ हमर सबके वीडियो बनि गेल छै। देखियौ तऽ शादी के जैसे कते आदि अच्छा के देखियौ, डेकोरेशन आदि के। केने छै। आदि, अरे जय आदि मिथिला। छथिन, कहियो जय मिथिला। जय मैथिली। हाँ। जय मैथिली। और राम देख राम। सकै छी अहाँ डेकोरेशन। देख सकै छियै, देखू। एखन तऽ हमसब माइक हटा देने छियै और हमेशा हमसब एहिठाम आबै छियै शूट करै लए। बिल्डिंगके नीचाइए छै, लेकिन आइ ककरो बियाह भऽ रहल छै, ताहि दुआरे हमरा सबके कनि मतलब नीक जगह बैकग्राउंड भेट गेलै। और एहिठाम ककरो बर्बाद मतलब शादी भऽ रहल छै, ककरो बियाह भऽ रहल छै। साँझ भऽ गेलै, आब एते लाइटिंग्स नीक जकाँ एतै नहि, ताहि दुआरे आब हमसब घर जा रहल छियै। रियू सेहो उठि गेल हेतै के शॉर्ट भऽ गेलै। आब हमसब घर जा रहल छियै। ई आइ हिनकर काज भऽ गेलै। बेचारा के आइ बड़ मेहनत भऽ गेलै, आबिते नहि छै वीडियोमे। 7 फुटके छै ने, ताहि दुआरे। आब हमसब जा रहल छियै घर। ओहो जेथिन आब अपना घर, देख रहल छथिन सबके। हमसब आयल रहियै जोत में, पर भऽ गेलै अन्हार। हँ, तऽ हमसब आबि गेलियै हम एहिठाम। हिनका हम खीर और फ्रेंच फ्राइज खुआ रहल छियै, कियाकि आइ जोमेटो वाला हड़ताल पर छै। कहै छथिन ई के छियै पाछूमे। बाय कऽ दी, करी बाय। ई सुति कऽ उठि गेलै ताबे तक, जाबे तक हमसब एलियै। बाय जी, बाय बाय बाय, चाचा, हाथ बोलिए चाचा। हाई फाई, हाई फाई गई। पंच पंच। जिशु, जिशु, कह दियो सबके बाय एना। आब ई अपन घर जा रहल छथिन। ओजका वीडियो बनि गेलै। हमर सासू माँ पूछै छलखिन जे आब कहिया एबै, तऽ कहै छथिन जहिया ही भऽ जेथिन। सही बात। चल, बाय कऽ दे, बाय करू रियू। गुड बॉय छा, चल। बाय। बाय। जेबी तू? तू जेबी?